तऽ दुइए बेर मरलियै हन बुझलियै? हाँ। फेर आबै छै हम फेर थुरबै ओकरा। ककरा थुरबा? हाँ, तऽ केकरा? सुनो सुनो। की? मतलब ककरा थुरबा? अरे बाजत जाइ छल कि तऽ हाँ, अहाँके बाजत की टोकनाइ मतलब? जरूरी छल, हम सब काम वएह से जाइ हमहूँ छलियै। सुनलियै, हमरा हुआँ छलियै, कहै छलियै थुरबै आओ। हाँ, तऽ की? ककरा थुरबा? अपना मन से बजै जाइ बड़ा छल। मुश्किल है, हम कुछो बजबै तऽ टोकना के की मतलब? देख, केतबो छुपाबा, हमरा सब पता है। कथी पता है की? अहाँके? पुतहुए के बारे में बजत होबा। ओ। अच्छा। तऽ हमरा घर के बारे में कुछो बजाय रास्ता फेरा तऽ तू टोक देने कथी कौआ टोक देल सीधे कैला काटि देलक रास्ता। हम तऽ आबिये जाइ छलियै, हमर कक्का कहलकै हन कि रातिओ में मरल हन तू पुतहु। हाँ, की मारबै? आब आबियो कछ थुरबो। हाँ, तऽ की? मतलब एते मन चढ़बे लगल हन। 5 साल भऽ गेलै शादी के, बाल बच्चा नहि होय, बझनिया है, तऽ की करिए? तऽ मारे से आँय? पेटे बच्चा भऽ जेतै। कथी तऽ सुनू भागबो ने, नहि, भागि जेतै, हमर दोसर बियाह वंश करबै नहि बेटाके। बढ़तै तऽ अहाँके नीक लागत? हाँ, हमर वंश जे नहि बढ़तै तऽ अहाँके नीक लागत से? मतलब मारबै तऽ वंश बढ़ि जायत? मारबै ने, भागि जेतै हमरा भागि घर जेतै से। ने, दोसर दोसर बियाह करब बेटा के। भागे के एगो इएह ट्रिक अपने ले। कुछबे तऽ की करबै। करियै? कहै छियै जाइ लए, नहिरा नहि जाइ छै तऽ कथी करियै? नहि जाइ है। ओकरा आ बाप भागे माय बाप के नहि आबै। कहियो कि अपना बेटी के लऽ नहि जाओ, आबै नहि है। रखब। हाँ, नहि आबै है। तऽ रखब। किया राखियै हम? रखना छै, थुरबो करै छियै आँय? तऽ है की? रखबै किया? पूरे से अच्छा है कि ओकरा कोनो डॉक्टर लग देखाबह, ओ कोनो सब वैद्य लग लऽ देखलियै जाहक। ओ नहि कुछ होय वला। बहुत सबटा ओझा भक्ता डॉक्टर वैद्य सबटा कऽ के बैठल छी। अहाँ कहबै तब अपना ने बैठल अहाँ बैठल दिमाग छियै देबै, बुझलियै? हाँ, तऽ बाद नहि कुछ होय वला है। एगो गिधरवा गाछी में बाबा रहे, बुझलक? ओ बाबा लग गेल छलै, हमर काकियो गेल छलै। सबके देखा के थाकि यौ, गेलियै। गेल रहियै ओकरा ओहि लग बाबा एक बेर जाके लग। देखक ने तू। गेल छलियै, अहाँ की कहब हमरा? आब एके उपाय है, ओकरा रास्ता से खाली साफ कऽ देना। साफ मतलब आ मारि सुनू, रास्ता मतलब अहाँके clear कऽ बड़ दया लगैया तऽ अपना घरे बझनिया के उठा के लऽ जाउ। हम अपना घर किया बजने? तऽ जाउ गलत बात बझनिया नहि के बाजू। ने, गलत कथी? गलत बात नहि बाजू। अहाँ के पुतोह के जे हम उठा के लऽ जायब तऽ हमरा उठा कोई के लऽ देख जायब तऽ? चले जायत गाँव घर तऽ में? नहि चलू तऽ अहाँ बाजै छी किया? के जाय कमी छै तब ने मारै छी, से अहाँके सोचबाक चाही कि ने? कनको बुद्धि नहि है कि मारे से बच्चा नहि होय है। नहि, चलि जेतै। कथी बुद्धि नहि छै? मतलब भागल नहि कहै जेतै छियै, तऽ ओहिसँ बच्चा भऽ जाइ है। एना मारबह, हाँ? काल्हि होके कुछ कहिए लेता तऽ के फंसते? कऽ लेतै तऽ बढ़िआँ, कभी घरमे अपने मरि गेलै। खून के गाड़ि देतै। कभी अपने मरि चलि जाइत गेलै। रहतै, अपने मरि गेलै। कभी अपने मरि बुझलियै? गेलै। ओ मतलब अपने मरि अपने मरि गेलै। तऽ? जब ओकर अथी चेक करते ने तब पता चलता कि के के मरा। 3 महीना तक जे पिटने रहे सेहो उखड़ि जाए। अच्छा, हमरा ओतेक नहि सिखाओ। उखड़ि जाइ छै हमरा नहि। जहिया पता उखाड़े चलत के ने तहिया बुझलियै? देखियौ, देखियौ। बढ़िआँ से चुरबै, अपने भी रास्ता धो लेतै। अच्छा, इहो हम कनि अभी दिमाग खुलल। केना बुझै छियै कि कनिया के बच्चा नहि होतै? कहीं बेटे में खराबी होता तऽ? बेटा में नहि छै डॉक्टर से खराबी। निकाल के डॉक्टर से हमरा। देखेलियै हन, ओझो से देखेलियै हन। कहै छै लड़की में कभी खराबी कभी है। डॉक्टरो खराब कही रिपोर्ट। ओ। एना पढ़ थोड़े लिख के होइ छै, बुड़बक है डॉक्टर डॉक्टर। खराब दै छै? हैं? एते डॉक्टर के खराब छै, अहाँ एगो नीक। सुना सुना, आइ काल्हि में एगो दवाई चलले हन कि ओहिमे सीमन सुनने छल सीमन के नाम? सीमन डलवा दहक, बच्चा होता। से हमरा सीवन डलबै के सीवन वाला नहि बच्चा है, हमसब लै छी, बुझलियै? नहि? ओहन बच्चा नहि, हमसब सुइया वाला बच्चा, इंजेक्शन वाला तोर नहि लै छी। तोर बेटा ठीक है ना? हाँ। हाँ, ठीक नहीं तऽ की? तो तोरे बेटा वाला सीमन डालते एहिमे, मतलब तोरे वंश अरे भाई, रहतै। ओकरा पास दानिये नहि है तऽ चलू कहाँ से ने, होतै? कथी माथा खराब बकवास कर करै छी? देतै, जौन केकरा भागि बच्चेदानी जेतै खेत है? पर से, ना। बुझलियै? ओ एनाहिते करै है खाली। खराब।